बाऊ हौ, जब जब ठंडी आवे है तब तब हमरा टीस मारैत रहे है। ठंडी आवे है त टीस मारे है। बाऊ एके मतलब तू नहीं बुझल हा। अरे हमरा बियाह नहीं कऽ देने से त टीस नहीं मारते। हमर उम्र देखे छ कते भागि रहल है, हम कते दिन तक बर्दाश्त करिए। बाऊ हौ, तू तो बेटा ठीक कहै छी, लेकिन कोई तोरा कुटुम्ब हेतौ तब ने तोहर बियाह होतौ। कुटुम्बो तऽ नहीं नहीं अबे है। आब आब उ जमाना गेलै, तोरा बियाह करऽ के ह त तू चाह कुटुम्ब न लड़की होइ जा तभी न उ एनी से बैगन। हमरा केना पता चलतै मोहल्ला में हम छी कुमार। ओना इहो ठंडी में बहिन परलाइसिस मारि देत। बाबा ई बाजी लगे हो बेटा तोहर बियाह भऽ जेतौ। भऽ जाय वाला बात छोड़ि दह। एहि बाजी सार तोरा बियाह करऽ पड़तौ हमरा, बुझली? नहीं होतौ तऽ तू की करबी हमरा से बता तऽ। नहीं होते तऽ नहीं होते तऽ दोसरे के मौगी छोरी के घर में जाकर ठंडी में सुति रहबै। प्रतिष्ठा कमबे वाला बेटा काम नहीं करी है। कनी लेटे भऽ जाय कर कुटुम्ब के अबऽ में, लेकिन तोरा हम ब्लैंकेट कीन देबौ, बुझली? आहा बाऊ, जतऽ आगि के जरूरी होतै ततऽ तू हमरा जे है न खर पतार पर सुतैह ब्लैंकेट पर। बहिन चोद हमर दिमाग नहीं काम करे तोहर बात सुनि कऽ। गाँव वाला से कनी पूछ, देख अबे ओकरा से पूछ तऽ ठंडी में की जरूरी है। की यौ नेंगरा भाई, देखियौ तऽ हमर बेटा कहै है टीस मारे है ई ठंडी में। एकरा तऽ कहबे करै छियै सार कोनो कर कुटुम्ब एतौ तभी न बियाह होतौ। ओ भाई साहब, अगर टीस मारे है तऽ महावीर डॉक्टर में लऽ जइयौ न जयनगर में, ओ देख लेतै। भाई साहब एकरा कह के मतलब नहीं बुझलियै। आइ काल्हि के छौड़ा सबके लाज शरम एको रत्ती नहीं होइ, चाहे हमर बेटा होइ चाहे दोसर के। ई सार कहै है टीस मारे है, मतलब बुझलियै बियाह करऽ के मन करे है। कोनो कर कुटुम्ब हेतै तब ने बियाह कऽ देबै, से कहू न। हम सब भाई साहब कुमार रहियै तऽ कहाँ हमरा और के टीस मारे, से कहू न। नी चाचा कनी नीक से बोल समझाब, जेना कि तोरा और के समय ओनाहिते कटि गेल, बुझलह बकरिये से। अहाँके बेटा बड़ी बपजेठ है, एहन सब बात बजे बकरी से। बताओ तऽ ई कोन बात भेलै? कह दियौ बेटा के बियाह ना, ई बहुत बेइज्जती करत आ घर के इज्जत बुरात, बुझलियौ भाई साहब? अहाँ बाप बेटा के मैटर है, हमरा तऽ खाली भोज खाय के है। साथ सबके कहै छियै बियाहल छौड़ा सबके साथे नहीं रह, ओना उहे सब उल्टा पुल्टा पढ़बैत होतै आ तब जाके ई सार बिगड़ल है। पहिले कहाँ कहै ई सब बात, बुझलियै? अहाँ ओ बाउ, तोरा नहीं करऽ के ह तब तू कहै छ ई सब बात आ दोस्त सबके बदनाम करै छ। केकर नहीं होइ है जल्दी लगाब, ओना तू ही बुझिय अगला महीना में की सब होते गाँव मोहल्ला में से। कलुआही में भाई साहब एगो लड़की है कुमार, बुझलियै? लेकिन पढ़ल लिखल नहीं है, ये चलती छौड़ा के बियाह नहीं करै छियै, बुझलियै? सामला है सामला। बाबू हमरा देखा त न सामला हेतै की भऽ गेलै यार? हमरा नहीं बियाह करऽ के रह के है, बाकी चीज तब ठीक है ने। लियो भाई साहब, ई सार के कते बब जेठ है क, कते अगुआल खगुआल है क, मन करे के अखन हम कूदि जाओ गर्मी में, गरमा जाओ ठंडी में। ई बात तऽ भाय साहब हम अहाँके नहि कहब, एहि दुआरे कि अहाँके बेटाके केहन सोच है तऽ अहाँ नहि बुझबै समझबै। नहीं नहीं भाई साहब, अहाँके कहनाइ तऽ ठीक है, लेकिन ओ लड़की दिया कहै छी, लड़की के जे एगो बहुत बड़का कमी है। आओ बाओ, अभी ये बियाह भेले नहीं है, नहीं देखलिए तू कमी निकाल दहा। तू चुपले कि नहीं चुपले? ई भेले भाई साहब कहू तो की कमी है लड़की में? लड़की के रहे पहले बियाह भ गेल, दूगो धिया पुता है, तो ओकरा साथे में बेटा के गर्दन में फांसी लगा दिया है। से कहू भाई साहब, बाबू हम सेकेंड हैंड कन्या चलाबिए, दूगो धिया पुता लग से बताओ तो वो कुछो नहीं। और दुनिया में लड़की के कमी है और जगह नहीं है देख के लेल, तू नहीं देख सके छा। हमारा माथा ने खराब करे सब बात सुना के, बुझल? ओना तोरा की होता हाल से तू ही जनियो। अच्छा चल चल चल, ठीक है भाई साहब, हम चले छी, बुझलिए? कह दियो लगन में छोड़ा के कन्हाई तो हल्दी लग जेते तो ठीक रहते। हाँ हाँ भाई साहब।